जी नमस्कार। की हाल समाचार? आशा करै छी सबगोटे बढ़िआँ हैब। हम अनन्त झा फेरसँ अहाँ सबके एक बेर स्वागत करै छी अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल, जकर नाम अछि next gen E D U tech. अगर पहिल बेर हमर चैनल पर एलहुँ हेँ तऽ एखने हमर चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक कऽ दियौ आ शेयर कऽ दियौ। आउ, बिना कोनो समय गवेने आब शुरू करै छी। सी टेट जुलाई 2003 के फॉर्म निकललै हन, ओकरा हमसब कोना भरबै? सी टेट के साइट खोलि कऽ अप्लाई फॉर सी टेट जुलाई 2023 पर क्लिक करबै। ऊपरमे मैसेज आयत, ओके पर क्लिक कऽ देबै। ओके पर क्लिक केलाके बाद अहाँके ई पेज नजर आयत। आब एहि पेज पर न्यू रजिस्ट्रेशन देखाइत हैत, ओतऽ जाकऽ हमसब क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से हमरा सबके पूरा डिटेल्स देखायत। सारा डिटेल्स जे छै से बढ़िआँसँ हमसब देख लेबै। ओहिके बाद हमसब धीरे धीरे नीचाँ अयबै। ओतऽ I have downloaded पर के बगलमे टिक कऽ कऽ आ नीचाँमे क्लिक टू प्रोसीड पर क्लिक कऽ देबै। आब एहिमे अहाँके पूरा डिटेल्स देखायत, जाहिमे candidate name, father's name, mother's name, date of birth, gender, identity type, एहि सबमे जे छै से सारा डिटेल्स भरि देबऽके छै। सबसँ पहिले कैंडिडेट नेम, तऽ कैंडिडेट नेम भरि दियौ। ओहिके बाद होइ छै फादर्स नेम। फादर्स नेम जे भी अछि से भरि दियौ, पिताके नाम। ओहिके बाद जे छै से आयत माताके नाम। माताके नाममे माताके नाम भरि देबऽके छै अहाँके। ओहिके बाद आयत date of birth. Date of बर्थमे पहिले डे सेलेक्ट कऽ लेबै, कोन दिन, ओहिके बाद महीना, ओहिके बाद जे छै से साल। ई तीनू चीज बढ़िआँ सेलेक्ट कऽ लेबै। सर्टिफिकेटमे देख कऽ, गलती हैत तऽ फेर दिक्कत भऽ जायत। ओहिके बाद एबै अगिला ऑप्शनपर, जकर नाम छै जेंडर। जेंडरमे मेल फीमेल सेलेक्ट कऽ लेबै। आइडेंटिटी टाइप, एहिमे अहाँके जे चीज अछि ओकरा सेलेक्ट कऽ दियौ आ नीचाँमे ओकर नंबर लिख दियौ। वोटर I D card तऽ वोटर I D, Aadhaar card तऽ आधार कार्ड। ओहिके बाद आयत अहाँके कॉन्टैक्ट डिटेल्स। कॉन्टैक्ट डिटेल्समे अहाँके जे एड्रेस अइ, गाँव घर, पोस्ट, जिला, पिन कोड, ईसब जे छै से बढ़िआँसँ भरि देबऽके छै। तऽ आउ, भरि दै छियै सबसँ पहिने। ओहिके बाद आयत ईमेल एड्रेस। ईमेल एड्रेसमे जे भी ईमेल अहाँ यूज करै छियै से वला ईमेल एड्रेस भरि दियौ ओहिमे। ओहिके बाद फेर नीचाँमे जे छै से आयत कन्फर्म ईमेल एड्रेस। ओहिमे वएह ईमेल एड्रेस देबऽके छै जे अहाँ ऊपरमे एखन देलियै हन, वएह ईमेल एड्रेस। गलती नहि करऽके छै। गलती करबै तऽ फेर फॉर्म सबमिट नहि लेत। तऽ वएह ईमेल एड्रेस कन्फर्म ईमेल एड्रेसमे भरि देबऽके छै। ओहिके बाद आयत मोबाइल नंबर। मोबाइल नंबरमे जे मोबाइल नंबर अहाँ यूज करै छियै सएह मोबाइल नंबर डालऽके छै। डाललाके बाद फेर नीचाँमे आयत कन्फर्म मोबाइल नंबर। वएह नंबर फेरसँ दोबारा डालि दैके छै। फेर नीचा एबै हमसब, स्क्रॉल बटनसँ नीचाँमे क्लिक कऽ देबै save same as present address. Click केलाके बाद नीचाँमे आयत पासवर्ड। पासवर्ड, आब एहिमे अहाँके जे पासवर्ड याद रहए वएह पासवर्ड डालबै। एगो बड़का अक्षरमे, एगो छोटका अक्षरमे, कमसँ कम एगो स्पेशल अक्षर आ कमसँ कम एगो संख्या ओहिमे डालि देबै। ओहिके बाद फेर नीचा एबै, कन्फर्म पासवर्ड, ओहिमे वएह पासवर्ड डालबै जे अहाँ ऊपरमे डाललियै हन। सेम टू सेम वएह चीज डालि देबऽके छै। ओहिके बाद एतै सिक्योरिटी क्वेश्चन। चारि पाँच गो क्वेश्चन छै, एहिमे से अहाँके जे इच्छा हुए ओकरा सेलेक्ट कऽ लिअ, ओकर आंसर जे छै नीचाँमे लिख दियौ। ओहिके बाद नीचाँमे आयत इंटर सिक्योरिटी पिन। ओहिमे नीचाँमे जे लिखल छै 98T290, ओकरा जे छै से टाइप कऽ देबै आ सबमिट पर क्लिक कऽ देबै। सबमिट पर क्लिक केलाके बाद एहन एगो मैसेज आयत। क्लोज पर जे छै जाकऽ अहाँ टिक कऽ दियौ। ओहिके बाद जे छै से एहिमे जते भी ऊपरमे बॉक्स छै सब पर टिक कऽ देबै, जेनाहि देख लियौ कऽ रहल छियै। टिक केलाके बाद नीचा I agree पर क्लिक कऽ देबै आओर नीचा सबमिट पर क्लिक कऽ देबै। ओहिसँ पहिले डिटेल्स एक बेर चेक कऽ लिअ फेरसँ जे अहाँके डिटेल्स सही अछि कि नहि। आओर नीचा I agree पर क्लिक कऽ कऽ submit and send O T पी पर जे छै से हमसब क्लिक कऽ देबै आओर आब यस पर क्लिक करबै। जखन क्लिक केलाके बाद अहाँके मोबाइल पर एगो OTP आयत। OTP डालि कऽ सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्म पर क्लिक करबै। ओहिके बाद चलि जेबै वेरीफाई ईमेल पर। ओहिठमा सिक्योरिटी पिन नीचाँमे देल अछि, ओहिपर जे छै से लिख देबै हमसभ जे भी सिक्योरिटी पिन अहाँके देखाइत है डेस्कटॉप पर। ओहिके बाद नीचाँमे सबमिट पर क्लिक कऽ देबै। सबमिट पर क्लिक केलाके बाद जे छै फेर मैसेज आयत, ओकरा ओके कऽ देबै। ओहिके बाद अहाँ ईमेल खोलि लेब, ओहिमे OTP आयल हैत, डालि कऽ वेरीफाई पर क्लिक कऽ देबै। नीचाँ मैसेज आयत, your email ID is verified. आब जे छै से नीचाँ एबै, कम्प्लीट एप्लीकेशन फॉर्म पर क्लिक करबै। आब एहि साइड आबि जेबै जतऽ लिखल छै पर्सनल डिटेल्स, ओहि पर जे छै हमसभ क्लिक कऽ देबै। आब एहिमे थोड़े डिटेल्स भरल छै आ थोड़े भरऽके छै, जेना नेशनलिटी, तऽ ओहिमे जे छै से हमसभ डालि देबै इंडियन। ओकर बाद कैटेगरी, जे भी कैटेगरी अछि अहाँके से डालि दियौ। ओहिके बाद पैर हाथ नहि टूटल अइ तऽ नो डालि देबै। ओकर एम्प्लॉय स्टेटसमे not employed डालि देबै। ओहिके बाद नीचाँ अयबै इंटर सिक्योरिटी पिन, ओहिमे फेरसँ सिक्योरिटी पिन जे छै से अहाँ डालि दियौ। ओहिके बाद सेव एंड नेक्स्ट पर क्लिक कऽ कऽ यस पर क्लिक कऽ देबै। ओहिके बाद एगो पेज देखाइत हैत जतऽ लिखल छै अप्लाई फॉर, सेलेक्ट कऽ लेबै पेपर 1, पेपर 2 आओर बोथ, कोनो भी अहाँ भरि सकै छी तीनूमे सँ। अगर अहाँ DLED केने छी तऽ पेपर 1 भरू, BEd केने छी तऽ पेपर 2, पेपर 1, मतलब बोथ सेहो भरि सकै छी। ओहिके बाद लैंग्वेज सेलेक्ट कऽ लिअ, हिंदी आओर इंग्लिश, जे भी अहाँके इच्छा अइ लैंग्वेज सेलेक्ट कऽ लिअ। ओहिके बाद मिनिमम क्वालिफिकेशन पर एहिठमा साइडमे जे छै से देखायत 1 2 3 4 मे कथी कथी डिटेल्स छै। तऽ एक सारा डिटेल्स देख लेब। हम ऊपरमे सेलेक्ट केने छियै बोथ पेपर 1 आओर 2, तऽ ओहि हिसाबसँ हम भरि रहल छियै। अगर ओतऽ अहाँ पेपर 1 सेलेक्ट केने रहितियै तऽ एहिठमा जे छै से 2 लिखतियै, आ ओतऽ हम पेपर 2 बोथ सेलेक्ट केने छियै तऽ एहिठमा जे छै से हम लिखबै 5, किएकि ग्रेजुएशन छियै आओर प्लस BEd सेहो छियै, तऽ ओतऽ 5 कऽ देलियै। आब 6 to 8 के लेल पूछि रहल छै minimum qualification, educational qualification for class 6 to 8। फेर एहि लिस्टमे सँ जे छै से हमसभ देख लेबै कि हमसभ की की केने छियै। जेना ग्रेजुएट आ प्लस BEd छै तऽ ओकरा लेल अलग छै, graduate plus PG plus BEd छै ओकरा लेल अलग छै। ओनाही अलग अलग तरहसँ जे छै कते परसेंटेज, 45%सँ पास छी, 50%सँ पास छी, ओ सारा डिटेल्स जे छै से एहिमे देल छै। सीरियल वाइज 1 2 3 4 5 6 कऽ कऽ एहिमे देल छै। तऽ अहाँके जे सुटेबल बुझाए से कऽ देबै। हमरा एहिमे 2 लागि रहल अइ तऽ हम 2 पर ओहिपर क्लिक कऽ देलियै। ओहिके बाद नीचाँमे जे छै से फेर सब्जेक्ट ऑफर फॉर पेपर 2, तऽ हम ओहिमे सोशल साइंस सेलेक्ट कऽ देलियै। ओहिके बाद अहाँ BEd केने छियै तऽ नीचाँवला पर क्लिक करबै, आ DLED केने छियै तऽ ऊपरवला पर क्लिक करबै। ओतऽ 2 गो बॉक्स देखाइत हैत, लिखलो छै डिप्लोमा इन एजुकेशन आओर डिग्री इन एजुकेशन। ओहिके बाद नीचाँ एबै, सिक्योरिटी पिन डालि कऽ आ सेव एंड कंटिन्यू पर क्लिक कऽ कऽ यस पर क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से फेर अहाँके एगो पेज जे छै से नया देखाइ देत। एहि पेजमे जे छै से अहाँके डिग्री कॉलेजके डिटेल्स लिखऽके अइ। पास छियै या अपियरिंग छियै से डालि दियौ ओहिमे पास स्टेटसमे। ओहिके बाद ईयर ऑफ पासिंगमे जे साल अहाँ BEd या DLED केलियै ओ साल जे छै से ओतऽ सेलेक्ट कऽ देबऽके छै। सेलेक्ट केलाके बाद नीचाँ एबै, लिखल छै कोर्स स्ट्रीम नेम, ओहिमे ऑलरेडी एकेगो छै, ओकरा सेलेक्ट कऽ लेबऽके छै। ओहिके बाद छै बोर्ड यूनिवर्सिटी नेम। एहि लिस्टमे जे छै से हमसभ चेक कऽ लेबै, अगर हमर इंस्टीट्यूटके नाम छै तऽ ठीक छै, नहि तऽ अदर्स पर क्लिक कऽ कऽ आ बोर्ड यूनिवर्सिटी नेम, ओहिके बाद अपने आप आबि जायत। ओहिमे जे छै से अहाँ बोर्ड आओर यूनिवर्सिटीके नाम जे छै से जेना सर्टिफिकेट पर लिखल हैत ओहि हिसाबसँ जे छै से ओहिपर लिख देबऽके छै बढ़िआँसँ। ओहिके बाद बगलमे आबि जेबै रिजल्ट मोड, ओहिमे परसेंटेज पर क्लिक कऽ देबै। ओहिके बाद फेर नीचाँमे फेर डिटेल्स आयत, जाहिमे टोटल मार्क्स डालि देबै। ओहिके बाद मार्क्स ऑब्टेंड कते आयल से डालि देबै, परसेंटेज अपने आप आबि जायत। ओहिके बाद छै इंस्टीट्यूट पिन कोड। एहिमे बड़ी परेशानी होइ छै जाहिमे कोन पिन कोड डालल जाइ छै, ओतऽके जे पिन कोड छै से एहिमे डालऽके छै। ओहिके बाद सिक्योरिटी पिन नीचाँमे फेरसँ हमसभ डालि देबै आओर नीचाँ फेर स्क्रॉल कऽ कऽ आ नीचाँमे ओहिपर क्लिक कऽ देबै सेव एंड नेक्स्ट पर। एहिपर क्लिक केलाके बाद फेर यस पर क्लिक करबै। ओहिके बाद फेर एगो पेज अहाँ सबके खुलत। एहि पेजमे अहाँके फोटो आओर सिग्नेचर जे छै से अपलोड करऽके छै। तऽ अहाँके जहाँ भी फोटो अछि जे फाइलमे, ओहि फाइल पर ओतऽ चूज फाइल पर क्लिक कऽ कऽ आ ओतऽ जे छै एगो प्लस आ माइनसके लेंस जकाँ छै, ओहिपर जे क्लिक करबै तऽ फोटो अपने आप एडजस्ट भऽ जायत। ओहिके बाद बढ़िआँसँ बीचमे एडजस्ट कऽ कऽ डन पर क्लिक कऽ देबै। बगलमे अपलोड छै, ओहिपर क्लिक कऽ देबै। जखने अपलोडपर क्लिक करबै, साइडमे जे छै से अपने आप मैसेज आयत, इमेज अपलोडेड। ओहिके बाद फेर नीचा आबि जेबै सिग्नेचर पर। ओही तरह हमसब सिग्नेचर सेलेक्ट कऽ लेबै। फाइलमे सिग्नेचर छै, ओकरा सेलेक्ट कऽ लेबै आ फेर जे छै से हमसब ओ माइनस वाला पर क्लिक कऽ कऽ ओकरा एडजस्ट कऽ लेबै आओर डन पर क्लिक कऽ देबै। डन पर क्लिक केलाके बाद जे छै से फेर बगलमे अपलोडके एगो बॉक्स आयत, ओहिपर क्लिक कऽ देबै। फेर मैसेज आयत, इमेज अपलोडेड। क्लिक कऽ कऽ फेर हमसब नीचा आबि जेबै। ओहिके बाद फेर जे छै से सिक्योरिटी पिन डालऽके छै। सिक्योरिटी पिन लिखल हैत अहाँके डेस्कटॉप पर, ओकरा डालि कऽ आ ओहिके बाद सेव एंड नेक्स्ट पर जे छै से क्लिक कऽ देबऽके छै आ फेर यस पर क्लिक करऽके छै। फेर एगो पेज अहाँके खुलि जायत। एहिमे आब आयत चूज एग्जामिनेशन सिटी। एहिमे जे भी स्टेट आओर जे भी जिला अहाँके सेलेक्ट करऽके आरामसँ कऽ सकै छी। एहिमे पूरा डिटेल्स रहतै आ बगलमे आयत जे कते सीट खाली छै, कते ओहिमे सीट छै जिलामे, सब डिटेल्स आबि जायत। ई सब देख लेबै आओर ओहिके बाद जे छै फेरसँ सिक्योरिटी पिन एगो आयत। ओ सिक्योरिटी पिन जे छै से ओहिमे डालि कऽ आओर नीचा फेर सेव एंड कंटिन्यू पर क्लिक कऽ देबऽके छै। सेव एंड नेक्स्ट पर क्लिक कऽ कऽ फेर ओके पर क्लिक करबै। ओहिके बाद फेर हमरा सबके अगिला पेज देखाइ देत। एहिमे जे छै फेर आब क्लोज पर हमसब क्लिक कऽ लेबै। ओकर पूरा डिटेल्स हमसब चेक कऽ लेबै जे हमसब की भरलियै हन। कोनो गलती हेतै तऽ एखन सुधार भऽ सकैए, ताहि दुआरे बढ़िआँसँ पूरा डिटेल्सके पढ़ि लेबऽके छै, चेक कऽ लेबऽके छै जे एहिमे कोनो गड़बड़ी तऽ नहि छै। अगर गड़बड़ी हेतै तऽ अहाँसब बैक जाकऽ एकरा सही कऽ सकै छी। ताहि दुआरे बढ़िआँसँ जे छै से एकरा देख लेबऽके छै। देखलाके बाद फेर जते टिक आयत, my name, father's name, mother's name, date of birth, gender, category, ई सब पर जे छै से क्लिक कऽ देबऽके छै। क्लिक केलाके बाद I agree पर क्लिक करबै आ फाइनल सबमिट ऑफ एप्लीकेशन पर क्लिक कऽ कऽ यस पर क्लिक कऽ देबै। ओहिके बाद अहाँके पेमेंटके ऑप्शन जे छै से खुलि जायत। ओहिठमा लिखल छै, दोसर ऑप्शन छै, बगलमे छै एडिट एप्लीकेशन फॉर्म, ओहिमे अहाँ फेरसँ भरि सकै छियै। ओहिके बगलमे छलै पेमेंट, ओहिपर क्लिक कऽ कऽ ओके करबै तऽ एहि तरहके मैसेज आयत। फेर ऑनलाइन पेमेंट पर क्लिक कऽ कऽ आ नीचा पर बटन पर क्लिक कऽ देबै। ओहिके बाद आयत डेबिट कार्ड आओर क्रेडिट कार्डके ऑप्शन, ओहिपर फेरसँ क्लिक कऽ कऽ प्रोसीड फॉर पेमेंट पर क्लिक कऽ देबै। ओहिके बाद पूरा डिटेल्स आबि जायत। एहिमे अहाँ जे छै से अपन ATM card या फिर क्रेडिट कार्ड, UPI, जाहिसँ अहाँके पेमेंट करऽके इच्छा हुए ओहि माध्यमसँ अहाँ एतऽ पेमेंट कऽ सकै छी। हम क्रेडिट कार्डसँ कऽ रहल छियै तऽ क्रेडिट कार्डके नंबर हम एतऽ डालि देलियै हन, जे भी क्रेडिट कार्डके नंबर छै। ओहिके बाद छै एक्सपायरी डेट, ओहिमे लिखल रहै छै एक्सपायरी डेट। अहाँ ATM कार्डसँ भी कऽ सकै छी, ओहोमे सेम टू सेम इएह नंबर, ओहिके बाद एक्सपायरी डेट, ओहिके बाद पाछूमे रहै छै CVV, से डालि देबै। ओहिके बाद छै कार्ड होल्डर नेम, एहिमे जे ATM पर नाम लिखल हेतै या क्रेडिट कार्ड पर नाम लिखल रहतै से वला एहिमे डालि देबऽके छै। ओहिके बाद नीचा क्लिक कऽ दैके छै मेक पेमेंट फॉर, जते भी पेमेंट अहाँ कटत ओ डिटेल्स आयत। फेर प्रोसीड पर क्लिक कऽ देबै। प्रोसीड पर क्लिक केलाके बाद जे छै तऽ अहाँके मोबाइल पर OTP आयत। जे मोबाइल बैंकसँ रजिस्टर्ड अइ ओहि मोबाइलके OTP के जे छै से अहाँ एहि बॉक्समे डालि दियौ आओर डाललाके बाद सबमिट पर क्लिक कऽ देबै। किछु देर इंतजार केलाके बाद ई मैसेज आयत जाहिमे लिखल रहत सारा चीज कम्प्लीटेड, डाउनलोड कन्फर्मेशन पेज। ओहिपर हमसब क्लिक कऽ कऽ जे छै से रिसीविंग राखि लेबऽके छै फ्यूचरके लेल। वीडियो केहन लागल से कमेंट बॉक्समे जरूर लिखब आ मैथिलीमे कंप्यूटर सिखबाके लेल आओर शिक्षा जगतके हर एक खबरके लेल एखने हमर YouTube channel next gen EDU टेकके जाकऽ सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ ताकि नया नया वीडियो अहाँ तक आबैत रहए। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।